नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना कर्ण। समाचार सुकरी प्रदेश सरकार के 4 वर्ष प्रगति विवरण सार्वजनिक कयल गेल मुख्य प्रशंसा। मध्य प्रदेश सरकार अपन 4 वर्ष के प्रमुख उपलब्धि सब मंगल दिन सार्वजनिक केने छल। मंगल दिन भिनसर मुख्यमंत्री के निवास में आयोजित एक कार्यक्रम के बीच ई उपलब्धि सब सार्वजनिक कयल गेल छल। कार्यक्रम में प्रगति विवरण पेश करैत मध्य प्रदेश के मुख्यमंत्री लाल बाबू राउत मध्य प्रदेश के विकासक लेल प्रदेश सरकार सदैव तत्पर रहल जिक्र केलथि। ओ विगत में बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान अंतर्गत साइकिल वितरण आ आगामी दिन में लैपटॉप वितरण करे योजना रहल जिक्र केने छलथि। हामीले आफ्नो यो समय पूरा गरेका छौं। हुन त यो सरकार गठन हुँदा दुई पार्टीको बीचको सरकार थियो। अहिले आएर हामी एउटा सङ्घमा जसरी गठबन्धन छ त्यो गठबन्धनकै प्रतित्व हुने गरी आज प्रदेशमा सरकार बनेको छ र यो सरकार यो समयमा आफूले गरेका कामहरू निश्चित रूपमा यो डकुमेन्टमा यहाँहरू पाउनुहुनेछ। यहाँहरूले डिटेलमा आज यो कार्यक्रम में ओ एन में बनाकर महिला, आदिवासी, जनजाति, मुस्लिम लगायत के संख्या के आधार में सेवा सुविधा उपलब्ध करावत जानकारी देलनि। ओ प्रदेश सरकार आगा कोरोना महामारी के प्रकोप एके बेर आयल आ ई प्रदेश सरकार के मात्र नहीं भक संपूर्ण विश्व आगा चुनौती बनल जिक्र करैत प्रदेश सरकार अपन जनता के सुरक्षा के लेल कोनो कार्य अन्य प्रदेश आगा उदाहरणीय रहल बतौने छलथि। प्रधानमन्त्री महामहिम श्री नरेन्द्र मोदीजीको पनि सफल भ्रमण रह्यो। त्यस्तै भारतका उत्तर प्रदेशका माननीय मुख्यमन्त्री योगी आदित्यनाथको भ्रमण रह्यो। त्यसलाई पनि आफ्ना क्षमता, आफ्ना शक्ति र आफ्नो अनुसार एउटा देशलाई सफलताको रूपमा हामी चाहिँ यहाँ ल्याएर स्वागत गरेर त्यसलाई चाहिँ हामी एउटा सफल गर्यौँ। त्यस्तै यहाँले हेर्ने हो भने यो सानो पिरियडमा हामीले विभिन्न किसिमका समाजका रूपान्तरण गर्ने किसिमका अभियानहरू पनि सञ्चालन गरेका यहाँहरू देख्नुहुनेछ। समाजलाई रूपान्तरण गर्ने, निश्चित रूपमा समाजमा रहेका कुरीति, समाजमा रहेका हाम्रा जस्तो जुन एउटा आर्थिक समाज। मध्य प्रदेश सरकार बीतल 4 वर्ष में सामाजिक विकास, पूर्वाधार विकास, भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी, उद्योग, पर्यटन तथा वन, सामाजिक सुरक्षा, आर्थिक विकास तथा योजना, सुशासन तथा शासकीय सुधार, आंतरिक सुरक्षा, विपद व्यवस्थापन तथा संचार आ कानून तथा न्याय नगरी विभिन्न 8टा शीर्षक बनाकर अपन प्रगति के विवरण सार्वजनिक केने छल। नेपाल में मंगल दिन 680 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 4256टा पीसीआर परीक्षण के क्रम में 498 आ 2839टा एंटीजन परीक्षण के क्रम में 182 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। तहिना कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 2 गोटे के मृत्यु भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,902 गोटे के मृत्यु भ चुकल अछि त बीतल 24 घंटा में थप 1,835 गोटे संक्रमित निक होइत नेपाल में अखन धरि 9,42,737 गोटे संक्रमित निक भेल छनि। अखन नेपाल में 19,400 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 112 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा बुध दिन बैसा लागल प्रतिनिधि सभा के बैसार में अमेरिकी सहयोग परियोजना एमसीसी टेबुल हाइत एहि पर अपने विश्वस्त रहल जिक्र केलनि। मंगल दिन नेपाली कांग्रेस संसदीय दल के बैसार में ओ अपने सभामुख अग्नि प्रसाद सापकोटा संग एहि विषय में परामर्श केने आ एमसीसी समझौता टेबुल हाइत पर विश्वस्त रहल जिक्र करैत कांग्रेस महामंत्री गगन थापा जानकारी देलनि। हम सभामुख संग एहि विषय में परामर्श केलहुँ आ काल्हि टेबुल हाइत विश्वस्त अछि कहि कऽ सभापति ज्यू कहने छथि। ओ कहलनि कांग्रेस सभापति समेत रहल प्रधानमंत्री देउवा सांसद में टेबुल भ चुकलाक बाद सब राजनीतिक दल ई समझौता के पक्ष में अनुमोदन कर जानकारी देने छथि। जयनगर रेल सेवा ठप भेल करीब 7.5 वर्षक बाद रवि दिन से रेल पुनः बिना यात्रु संचालन में आयल अछि। नैरो गेज सब ब्रॉड गेज में स्थानांतरित भेलो पर रेल के पुरान बहुमूल्य इंजन सब संरक्षण के अभाव में कबाड़ में परिणत होइत गेल अछि। नेपाल ओ सब इंजन के संरक्षण के लेल 17टा कर्मचारी खटेलो पर कर्मचारी के लापरवाही कारण अरबों मूल्य बराबर के संपत्ति रौद आ पानि से बीज लागि कऽ नष्ट होबऽ अवस्था में पहुंचल अछि। नेपाल रेलवे के कारखाना में राखल गेल ब्रह्मा, विष्णु, राम, सीता, गोरखनाथ, पशुपतिनाथ, महावीर लगायत के नाम देल गेल उक्त इंजन सब संरक्षण के प्रतीक्षा में देखल गेल छनि। विश्व में कतौ नहि भेल कोयला से चलल रेल के इंजन 2039 साल में जनकपुर में आयल बेलायत एक रेल कंपनी के मालिक ई इंजन मांग केलाक बाद एहि के महत्व संबंध में नेपाली जनता बुझल छल, जाहि के बाद स्थानीय जनता के आग्रह में सरकार बेलायत के ई इंजन देबऽ से अस्वीकार केलनि। तत्कालीन सरकार अपने म्यूजियम बना कऽ एहि के ई इंजन सब ओहिमे राखऽ कहैत अस्वीकार केने स्थानीय बुद्धिजीवी सबके कहब रहल अछि। ई पुरान इंजन सबके संरक्षण के लेल संग्रहालय के निर्माण आवश्यक रहल स्थानीयवासी सब बतौने छनि। संग्रहालय में पुरान इंजन सबके संरक्षण कर सकल खंड में एहि सब भविष्य में आमदनी के माध्यम सेहो बन सकबाक जानकार सब धारणा रखने छथि। अमेरिकी सहयोग परियोजना एमसीसी के विरोध में हाम्रो नेपाल हामी नेपाली बुध दिन विरोध कार्यक्रम के आयोजना केने अछि। मंगल दिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन करैत अभियान एमसीसी विरुद्ध विरोध कार्यक्रम बुध दिन 11 बजे माफ करब 12 बजे माइती घर मंडला में होब जानकारी करौलक अछि। हाम्रो नेपाल हामी नेपाली सबै स्वतंत्र नागरिक सबके विरोध कार्यक्रम में उपस्थित होब लेल आग्रह सेहो कयल गेल अछि। कार्यक्रम में जिकिर केने सामाजिक अभियंता ज्ञानेन्द्र शाही एमसीसी के राष्ट्रीय घाती कहैत कायल सांसद में टेबुल करऽ लागल जानकारी देलथि। ओ जननिर्वाचित सांसद सबके उपस्थित भऽ कऽ एमसीसी पारित नहि करऽ देबाक लेल आग्रह केलनि। अभियंता शाही नेकपा एकीकृत समाजवादी आ माओवादी केंद्रक अपन सांसद नहि पठा कऽ सदन में अपन उपस्थित सब नहि देखबैत एमसीसी पारित करऽ में सहयोग करऽ लागल आरोप लगौने छथि। हिजोसम्म एमसीसीको विरुद्धमा छौँ भनिरहेका सभामुख अग्नि प्रसाद सापकोटा पनि एमसीसीलाई टेबल गर्ने सहमत गर्नुभयो। भोलि यिनीहरू सदनमा नजाने, हाजिर नहुने, हाजिर नभएपछि के हुन्छ? माओवादीका सांसदहरू हाजिर नभएपछि तल के? नेपाल में एमसीसी समझौता केने पहिल व्यक्ति प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा आ माओवादी केंद्रक अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचण्ड रहल हुनकर कहब छल। धनुषा प्रहरी 2 गोटे के चोरी के आरोप में नियंत्रण में लेने अछि। बीतल माघ 28 गते राति के समय में धनुषा जिला के जनकपुर उप महानगरपालिका 19 मोटरसाइकिल चोरी आ राति में व्याठाम नजीक निर्माणाधीन अवस्था में रहल घर से पानी ताने वाला मोटर आ कल समेत चोरी कयल गेल छल। वएह चोरी के आरोप में प्रहरी जनकपुर धाम उप महानगरपालिका 19 मुसरी टोल के छोटू मेस्तर के 20 वर्षक बेटा सुमित मेस्तर के नियंत्रण में लेने अछि। मेस्तर के बीतल माघ 29 गते नियंत्रण में लेल गेलो पर सोम दिन सार्वजनिक कयल गेल छल। जिला प्रहरी से खटल टोली 29 गते भिनसर जनकपुर धाम उप महानगरपालिका 19 बेंगासीपुर से स्थित बाट में चेक पॉइंट में चेक जांच कयल गेल समय चोरी भेल ज 12 प 06 नंबर के चोरी भेल FZS Yamaha company के मोटरसाइकिल सहित पानी ताने वाला मोटर आ एक थान कल बरामद केने जानकारी करौने अछि। तहिना क माघ 29 गते जनकपुर उप महानगरपालिका 4 में रहल जिला प्रशासन कार्यालय धनुषा के कार्यालय आगा से मोटरसाइकिल चोरी क के भागल अवस्था में एक गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। पकड़ायल महतो आ मेस्तर ऊपर चोरी संबंधी मुद्दा में जिला अदालत धनुषा से म्याद थप करैत अनुसंधान आगा बढ़ाओल गेल अछि। वीरगंज से लागू औषध सहित एक गोटे भारतीय नागरिक के नियंत्रण में लेल गेल अछि। भारत बिहार जिला मोतिहारी थाना रामगढ़ 14 रहनिहार 22 वर्षक जगत कुमार कुशवाहा के नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देलनि। सोमदिन भिनसर 9:30 बजे वीरगंज महानगरपालिका वार्ड नंबर 14 खंडक चौक स्थित सड़क खंड में प्रहरी चौकी खंडक से खटल नियमित चेकिंग टोली हुनका नियंत्रण में लेने जानकारी देने अछि। शंकास्पद रूप में पैदल चलि रहल कुशवाहा बोकने बैग भीतर कारी प्लास्टिक के झोरा में नुका छुपा कऽ आनल गेल प्रतिबंधित लागू औषध बरामद भेल प्रहरी जानकारी देने अछि। हुनका संग में से एनोफिर्न, डाइपिजाम आ फेनरागन 1-1 एम्पुल आ जमा 300 एम्पुल भेटल जिला प्रहरी कार्यालय परसा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक ओम प्रसाद खनाल जानकारी देने छथि। नेकपा एमाले के मध्य प्रदेश स्तरीय प्रशिक्षण कार्यक्रम जनकपुर धाम में शुरू भेल अछि। जनकपुर धाम के रामानंद चौक स्थित होटल भान्साघर में प्रशिक्षण कार्यक्रम शुरू कयल गेल अछि। 2 दिवसीय स्थायी तह निर्वाचन के तैयारी केंद्रित प्रशिक्षण तथा अभिमुखीकरण कार्यक्रम में 10म राष्ट्रीय महाधिवेशन विधान महाधिवेशन सब पारित सिद्धांत कार्यक्रम आ कार्य दिशा सबल गतिशील आ अनुशासित पार्टी निर्माण राजनीतिक संगठनात्मक आ शैलीगत विषय सब स्थानीय तह में हमरा 5 वर्ष उपलब्धि अनुभव सब आ स्थानीय तह निर्वाचन के तैयारी राजनीतिक कानूनी आ व्यवहारिक पक्ष समय प्रशिक्षण देबऽ कार्यक्रम रहल जानकारी देने छनि। मध्य प्रदेश में प्रशिक्षण देबाक लेल नेकपा एमाले के महासचिव ईश्वर पोखरेल, सचिव रघुवीर महासेठ, प्रदीप ज्ञवाली लगायत के प्रशिक्षण देबऽ कार्यक्रम रहल जानकारी देलनि। कार्यक्रम काल्हि खन 4 बजे खत्म हैत। प्रदेश अनुसंधान तथा प्रशिक्षण केंद्र उद्घाटन केने अछि। सोमदिन मुजेलिया में रहल केंद्र के प्रांगण में आयोजित एक कार्यक्रम के बीच मध्य प्रदेश के मुख्यमंत्री लाल बाबू राउत कार्यालय के उद्घाटन केने छनि। ओ प्रशिक्षण केंद्र के शिलालेख के सार्वजनिक करैत केंद्र के उद्घाटन केलथि। उद्घाटन समारोह में अपन बात रखने मुख्यमंत्री राउत मध्य प्रदेश में सुशासन कायम करब प्रदेश अनुशासन तथा प्रशिक्षण केंद्र महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करैत एहि पर अपने विश्वस्त रहल जानकारी देलनि। मध्य प्रदेश के जनप्रतिनिधि आ राष्ट्रीय सेवक कर्मचारी सबके प्रशिक्षण मार्फत दक्ष आ अनुशासित बनाबऽ उद्देश्य के साथ केंद्र के स्थापना कयल गेल उल्लेख केलनि। 1 महीना पहिने स्थापना भेल प्रदेश अनुसंधान तथा प्रशिक्षण केंद्र के प्रदेश के नमूना अध्ययन अनुसंधान केंद्र के रूप में विकास कर लक्ष्य रहल कहि कऽ मध्य प्रदेश सरकार आ केंद्र के कर्मचारी सब ईमानदारी पूर्वक काज केलनि तऽ ई केंद्र प्रदेश में सुशासन के निमित्त कोसे ढूंगा साबित हैत। केंद्र तालीम के लेल मात्र नहीं भऽ कऽ मधेश के विभिन्न पक्ष संबंध में अध्ययन अनुसंधान तथा नीति निर्माण में एहिसँ मदद हैत। तहिना एहि के अध्ययन अनुसंधान करऽ चाहने देशी विदेशी नागरिक सबके सेहो एहि के लेल आकर्षक केंद्र बनाबऽ पड़त धारणा रखलनि। भारत बिहार के पटना लगायतक उदाहरण दैत ओ कहलनि बड़का क्षेत्रफल में फैलल केंद्र में नीक नीक तालीम कक्ष आ अनुसंधानकर्ता सबके लेल सस्ता रहत तहिना खाना के व्यवस्था करऽ दिस काज कर सक एहिसँ केंद्र के विकास में बड़का योगदान हैत। प्रदेश भर के कर्मचारी आ जनप्रतिनिधि के लेल प्रशिक्षण लऽ कऽ दक्षता अभिवृद्धि तथा सुशासन के क्षेत्र में काज कर बड़का आधार के रूप में केंद्र रहल आ एहि के लेल मध्य प्रदेश सरकार हर संभव सहयोग करब प्रतिबद्धता समेत ओ व्यक्त केने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन तोला में 1200 रुपया से बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापावाल सोना प्रति तोला 1200 रुपया से बढ़ि कऽ 96,700 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। काल्हि छापावाल सोन तोला के 95,500 रुपया में कारोबार भेल छल तऽ अहिना तेजाबी सोन के दाम सेहो 96,200 रुपया निर्धारण कयल गेल अछि। चांदी के दाम सेहो 20 रुपया से बढ़ि कऽ 1,320 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना कर्ण विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।